हमर घर के गोसाई आई हम क्रिकेट खेला जा रहल छी, हमरा पर सहाय रहे। जय हो बैट देवता, जय हो बॉल देवता, जय हो विकेट देवता। नैना भुटका के साथे हम क्रिकेट खेला जा रहल छी, आई हमरा पर सहाय रहे। घर के जतेक देवता छा सब हमरा पर सहाय रहे। हे इतिया पितिया जितिया सब सहाय रहे। चल आ चल खेल ले, के बॉलिंग करबे करे सबके हम पदा पदा भरेबो। चल ले बॉल ले चल, आ सबके ने पदा पदा भरल त हमरो नाम ने चोरा पट्टी वाली। हरबै के भौजी। हां हां हम देखै छी हमरा के हरबै। या चल बॉलिंग कर। विकेट के जगह बॉल मार गिर गेलै, गिर गेलै बॉल। फुटबॉल आब त गिर गेलियो, आब अच्छा अच्छा ठीक है, कोई बात नहीं, बॉल दियो बॉल दियो। मार ले छक्का। अबे त बॉल गलती से घूम गेल छै। अच्छा घूम गेल छल, छक्का गेलै छक्का। अच्छा कोई बात नहीं, हम फेर से छक्का मारबे। हां लो एहि बेर आउट क देई छै हमरा। हमरा कहां आउट करे लिया। एहि बेर अहाँ के आउट पक्का करब। या राम जी के इच्छा से सबका जरना चीर लेना। बाबू क्या मारलक, क्या मारलक जलमन बात आई के बेटा बेटी सब रे। आय या देख, यह बॉल से मारलक, यह बॉल से मारलक नाक के टिका के, नाक के लाल कहिए देने हेते। बाप रे बाप, के मारलक, के मारलक, के मारलक, के मारलक, के जलमन बात आई के बेटा बेटी मारलक रे। गोलू टिंकू पिंकू सब जल्दी से निकालन, बुढ़वा देख लेते भागुन। हमरा भी में हो कदी कदिया ई बुढ़वा देख देख लेते त पाहो की ने की क देते। नुका जो नुका जो, कोनो हम ना देखे छे बैट वाला सब गाछ के जड़ में नुका छा। हां आइए तो हम गाछ के खाइए नहीं। के छोरा सब जब गाछ के जड़ में नुका छा। बाहर कर कोई छोरा नहीं, हम छोरी छियै। छोरी छा है के छोरी छा, बाहर निकाल पहले। नहीं छोरी नहीं, हम पुतौ छियै। हां है काका पुतौ छा, है बाहर कर, बाहर कर। के पुतौ नहीं, हम बहिन के पुतौ छियै। हमर कोई हमर पुत बुझा कहू ये हमर पुतौ त की करेगा। हाय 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 हटना रे छाड़ा सब रे, रे नंगे माथा बाटे। बाप रे हमर पुतौ, बाप बाप रे बाप। तैया कतैया बुढ़वा के मार टुटले बुझा, टुटले बुढ़वा के डार भाग तोड़ दे जाय जो। एक बार त गेंद से हमरा नाक तोड़ देला। मार दे मार दे, गांव में छुटका भ जेतो 3 साल भोजन मिलतो रे। मार दे जा, मार दे जा। बाबू मुकी त कछि जल्दी से भागो, बुढ़वा उठला। ये ये चल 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 चल। बाप रे बाप, कोना हम चल लियौ नै, चल लियौ ना, तू हमर पुतौआ चला। आई ई देखा त छारार के साथे या जल बतावा देखा बैट बॉल खेले ना। आई मगी भका ई बैट बॉल खेलतै। या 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 ए एक बार तेहन बॉल मारलक कि नाक हमर तोड़ देलक। और कहलिए खिसिया के मारे दे जो, मारे दे जो, त तेहन बैट नहीं कर का मारलक से गाड़ के मौसी निकाल देलक बाहर। बाप रे बाप, लेकिन छोड़बै नहीं पुतौआ के, छोड़बै नहीं। चल आई घरे पर आई तोरा साहब। चल या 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 बुढ़वा आबै हमरा 10 गो बात कहे 10 घंटा मारे। ऐसे पहिले नुका रहै छी, नुका रहै छी, कत नुकाओ। बाप रे ऊपर में केना नुकैये चौकी तर। बाप रे बा, आब जइते बुढ़वा आ कतबो हमरा तकते त हम भेटबे नहीं करबै, कियाकि चौकी तर में घुस गेलियै ना, आ त थोड़ न तकते। या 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 कहां गेल, कहां गेल? आई मारले बिना छोड़बै नहीं, छोड़बै नहीं मारने बिना। कथा के कहां गेलौ ये? ये कन्या कहां गेलौ? कता भाग गेलै, कता भाग गेलै? हम क्या कहिए, हम क्या कहिए कि हम चौकी तर में निकाल छी। हम नहीं कहबै, नहीं कहबै, हम चुपचाप रह दे, चुपचाप रह दे। देखा घरों में नहीं, घरों में नहीं है। कहाँ चल गेल, कहाँ चल गेल? आई घर में देखे, आई घर में देखे। घर में रहबो तब ना मिलबै, घर में रहबे तब ना हम मिलबै। कछि चौकी तर में त केना मिलबै? कहाँ गेल, कहाँ गेल, कहाँ गेल? आई एते हम खोजलौं, कतौ मिलल? कतौ चल गेल, नहीं चल गेल से ले जाय। बुझा हमरा घुमे के ठार वाला। जा जा पूजा, पूजा, पूजा हमर पैंट किया खोल ससार दल। हाय हाय, यहाँ की पूछ लेलौ? अहाँ के हम दियोर छी, आय दियोर छी। हमर दियोर किया लगतै, हमर दियोर ही किया लगतै? जा जा छोड़। छै छमरे पता में गई ताखे पार, छमरे पता में हम पागल उसे जाय। कता गेलौ, कता गेलौ, कता गेलियै कतौ हम? नहीं भाई हमरा गोदी रे बाप। आइ कान सबटा हमरा फोड़ दे, फोड़ दे। आइ पूजा का आंखों बच गेल ऐसे केना नहीं सारी टांग दैया मुँहे पर से न जाए। आइ बाप रे बाप। हाय आ की चाहे छी बुढ़वा मर जाए? आइ एते जे हमरा घेरे छी अहाँ। चाहते छथिन कि हम मर जाए ताकि कखा खुला रह तुझे हमरा मारे पड़ेगा। बुझा बुझा कोनो बातो बाजलियै आ देखा खाना बच्चा जकाँ काने लगली। अहाँ तऽ हमरा मारि देलहुँ। मारबै ये की आ चिलका जकाँ डिरियाइ होइ चलि जा। नहीं अहाँ जे लऽ कऽ डिरियाइ छै। बाप रे, बाप रे बाप। ये बुबै किया चिल्ला छी अहाँ? हमरा कनिया के किसे मारा? हमरा कनिया के किसे मारा? मालिक साहब आबि गेला वकालत कऽ कऽ। हाँ आबि गेलै। वकालत न करते हैं, खुजली के दवाई बेचते हैं। है तू खुजली के दवाई बेचै छै? कोनो अफसर नहि छै जे एना करै छै। अफसर से कम दवा में नहि रहै रे छै। कथी कम दवा में? तू अपने चल जाइ छै गोदाम, हम मौगी तोर भऽ गेलौ उदाम। देखी तेहन बॉल ने मारलक, नाक टिका के नाक लाल कऽ देलक, तर में हड्डी करैक भऽ गेलै। अब तो हमरा बुझाइया डॉक्टर के पास जाब तो हमरा प्लास्टर नाक के कऽ देत। आ ओतबे नहि, एमहर आए तोरा देखा दै छियौ। आ तकर बाद खिसिया के कहलियौ तोरा बहू के से हमरा मारि दै छै जो, मारि दै छै जो। तेहन बैठले तोहर बहू मारलकौ फोन टिका के, गैर बड़का माउस सलगा देलकौ। नहीं विश्वास हो तो देख ले, हम खोले छो देख। बाप रे बाप, महक रहल छ, महक रहल छ, महक रहल छ। रे सरवा रे, रे हमर गान महकै हौ तोर गान कम कै हौ? अरे बाप, तोरो गान तऽ महकते हेतौ। हमर नहि महकैया, हम कहाँ तक केना पीबै छियै? बुझा रे नहीं देखबै तऽ की भऽ गेलै? लेकिन बहू के चैता ले, चैता ले। बहू नहीं तोरा, तोहर बहू हमरा जियै नहीं देत, जियै नहीं देत। तोहर बहू हमरा मारि के राखि देत। नहीं हमरा झूठ बजे है। किया गुस्साल छै बाबूजी, किया गुस्साल छै? हम कुछ नहीं के लिए, हम बस छोरा सबके साथ ना हाँ। बैट बॉल क्रिकेट खेले चलिए। क्रिकेट खेले चलिए? उहाँ के शौक पड़ल क्रिकेट खेले के। हम तो खेलबो अरे सस से जे जलियो बौआ त तेना कऽ के नहि जेना दियोर भौजाई के जेना मजाक करै तेना हमरा साथे तोहर बहू मजाक केलकौ। ओ तऽ धरा बेलू हमरा पेंट खोलि देलक। ई पेंट खोले वाली आओ। बाप रे बाप, ई तऽ नाम गिनबै ये हमरा। हम कहलिए चौकी एकर मजकुआ, एकर मजकुआ हम लगबै। हम तऽ कहली चौकी पे का चादर है, हम केन गेलिन हिनकर पैंट छन। आय चादर में आ पेंट में फर्क नहीं छै। पेंट में डोरी लागल छै, चादर में डोरी नहीं रहै छै लागल। नीचा से डोरी नहीं देखाय छन। बाप रे बाप, फल्ला रहै ना, फल्ला रहै ना। हरदम के बच्चा छोड़ देलहुँ कुल्ला तऽ कुदे रातिए दाम जेते करैत रहल। देख बहू के चैता ले, हमरा से दियोर जकाँ नहीं मजाक करतो। हम ओकर ससुर लगबै, दियोर नहीं जे मजाक करतो। समझा ले, हम चलै छियौ। किया मजाक करै छियै? आय मजाक किया करै छियै? हम किया मजाक ससुर करबै? लागत तऽ मजाक किया करै छियै? मजाक हम किया करबै? हमरा मजाक दियोर नहि लागत से मजाक ने करबै। हमर बेलमुंडा से है बे तो हम दोसर से मजाक करबै। ओ रही हम जो क्या करब? तू कर ली तखन। तू तऽ आदत सब जना मजाक करऽ लगै छियै। जेहने बाप है तेहने अहूँ छी की? तेहने। किया तू हमर माथा पर चढ़ि कऽ नाचै छी? तऽ नाचब ने, खराब बात करबै तऽ। बात कर हमरे पर पैर होइया, हमरे पर। बड उदाम आ एकर बाप बड भला आदमी नै, हम बड उदाम नै। छेबे करिया हाँ उदाम, हमर बाप एहन नहि छै। बाप रे बाप, पेंट खोलि देलक किछु कऽ कोनो लाज तेहने हरदम बाप रे हमरा कनाबऽ तेहने बेटा बेटा ओहो बाते कहत हमरा। खाना दियो, खाना कैला तू खाना से हैं? नहीं हमरा दे क्या, जाओ अपने से निकाल के बुझो कोई बात नहीं। आप सुमन के भेज, सुमन के नहीं नहीं नहीं, अब हम जेबे, हम जेबे। और कबड्डी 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 कबड्डी। मार दलियो मार दलियो मार दलियो। बच गए। अब रे बाप ये केले करत करत हम मर सरे लाओ, मर सरे लाओ। आ ये गो जे ये हमर पुतहुआ ओकरा त चिंते फिकर में हां केना दुन करत रहे है बच्चा के तरह दूध पीवा बच्चा नहीं एकदम छिड़ियाइत रहे तना छिड़ियाइत रहे है। हां बुझल त बॉल बैट खेले वाली है पुतहुआ से बॉल बैट खेले ला चल जाए छोरार के साथे। हां गोली टिप खेले ला चल जाइए। आ एको बेर त माथा पर तो लुआ है रहबे नहीं करे छी। हां गाँव घर के लोग सब देखे थे की कहते थे चूना लाल के पुतहु केहन भ गेलै उदाम से माथा ओनाहिते उघारि के रहै है, ये नीचा ओनाहिते रहै है। आखिर देखै छियै कहाँ गेल नहीं गेल पुतहुआ से ने जाइन। हाँ वन में से बकरी डिरिया रहल यऽ ओकरा खोलि के आनतै से नहि हेतै। आ कतऽ चलि गेल नहीं चलि गेल से ने जाइन। अरे तोरी में या तो सब मौगिया के घाइन है कन छोरार के साथी देखा तो। हाँ ई कबड्डी खेल रहल या तो हमार पुतहुआ बुझै छ बाप रे ई कबड्डी खेले वाला है। बाप रे हाय आ सब जाओ केने छियै कथी जे हम बौक पता छियै, बौक पता छियै। हाय कि अहाँ सब के की ओर लागब, जोर लागब से ना हो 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 कथी भऽ गेलै ई बुढ़बा सबके सामने हमरा बेइज्जती करे। ऐसे पहले हमरा अंगना भागि जेबाक चाही। हां भगवती कबड्डी हम खेलब, कबड्डी खेलब। जका छमैत के केना भागल हन। आइ आइ नै तोरा छोड़बा, चला दौड़ा कतऽ तक चला पकड़बै पहले तब ने छोड़थिन, पहले तऽ हम भागै छी। भाग के कतऽ तू कतऽ भागबा, हमरा पकड़ा सकथिन हमरा जका दौड़थिन। ये शक्ति के बात कर छ। आइ मर्दाबा अपने गेला खटे ला गोदाम आ तू भ गेला घर में उदाम। आइ उदाम एक रति नै कहल में ये एक रति नै ये कथि कहल में कोनो भाग गेलियै हम त बस खेलबे त करै छलियै, खेलबे त करै छलियै त कियो त बजै छथिन। आइ अ त कहू कोई बाजल का कहता आ हमरा पीछे दौड़े। हां अब हम त जड़ जुआन छियै, अपना बूढ़ छेड़ छथिन कतऽ दौड़थिन। आबत आबत ना कतऽ दौड़बै। हे एगो कहावत ने सुनने है वहां, जौन सीता रहते कहल में तो रखबै महल में यो, आ जौन सीता नहीं रहते कहल में तो निकालबै महल से यो। हाय बाप रे बाप रे बाप लोलो फूट जाते नान में, लोलो फूट जाते। अब भने भने बुढ़ा गिरले, अब भने गिरले हमरा भागा दे घर को दे। कोन फकरा हम पड़लौं से न जाए। आय जखन ते ई फकरा पड़लौं तखन ते लोले भरे गिर गेलौं। देखा त शुक्र मनाबा कि माटि पर गिरलौं ते ना, अगर रोड पर गिरता रोड़ा में जाकर लोल फूट जैता, लोल फूट जैता। इस सब पुतहुआ के कारण होइ है। आइए त हम एकरा देखा दै छी घर पर जा। तोरा के कोई कहनार नहीं हो आ एकरा लाज लिहाज नहीं लगे है। एते गो भाग लिया धिया पुता सब कबड्डी खेले छी, हम कोनो कुकर्म करिए गेला छी, कोई कहनार नहीं यहाँ के। एक नंबर हमर मौगिया 64 निकल गेल 64 कहलक हम चौक पे से दवाई लेने आबै छी आ धिया पुता साथे कबड्डी खेले है। हैं देखा था ये सब खेले चले त हम खेले त कथि भागल है। उ नहीं दोसर के घर वाली उ नहीं खेले है। एकरा कोई कहनार नहीं है, केना उताम है ये हमरा कोई कहनार नहीं है। लोग मौगी मेहर में रहे त नहीं खेले है, बड़ा अहाँ के हाल लगैया। हाल नहीं लगतै, एते हाल लगै त मौगी के गोदरेज में बंद क के राखू, कथि ला बाहर निकले। किया आबै छै, किया आबै छै अंगने अंगने बोलबे खातिर नहीं आयल करू। हम क्या जाब अंगने अंगने बोलाबे ला यो पूछो त हम गेल छली। अरे हम गेल छली अहाँ के अंगना बजाबे ला। ये दीदी आई फोन के लिए त हम एलिया बुझा था केन छी अहाँ लाज नहीं लगे है। अभी कहलक ना सामने में हम क्या फोन करब। अहाँ के बहुत झूठी लग चल तू मारे मारे हम सरवा तो पढ़वा लिखवा से नहीं होतो। हट नहीं से मौगिया तोरा मरने बिना छोड़बो। रुक चल तू आई कत्ता चले जा तोरा ता हम टंगड़ी बिना तोड़ने छोड़बो ने तोरा बाप दादा के उखाड़ देबो के। चल तू आ चल। गेदाय गेदाय चोरो पट्टी वाली चल गेले आ सुथनियो चल गेले। हम अकेला कोन कबड्डी खेलबै? हमहु घर जाइ छी। एहिए पर छलखिन हां। क से कबूतर, क से कबूतर, घ से घर, घ से गदही, ग से गदही। केकरा कहै छथिन? केकरा कहै छियै? अभी हम बताबै छियै तोरी बहिनी कबड्डी खेलाबै छियै तोरा हम मार डंडा से हम ठीक कर दै छियै। उदार उदार चल तोरा हम घरे पर ठेठेब आए उदान भागला तोरी बहिनी तोरा घर वाला कुछ नहीं कहै छै पहुँच गेल हन। सबटा सामान क्या कर फेंक दे फेंक। अइ मौगी के घर में नहीं रहै के है काम। बाबूजी हमर सामान किया फेंकै छथिन घर से? हैं किया फेंकै छियै? और जाओ ना गोली टिप खेले ला, और जाओ ना कबड्डी खेले ला, और जाओ ना बॉल बैट खेले ला। अरे जय औरत के इज्जत ना, जय औरत के मान सम्मान नहीं, जय औरत के लाज लिहाज नहीं, ओहि औरत के घर में रहे के कोनो जगह नहीं छै। बाबूजी हे की कहै छथिन? अरे हमरा से गलती भ गेलै, हिनका से हंसी मजाक कर लेलियै। लेकिन बाबूजी आब एहन गलती हम नहीं करबै, नहीं करबै हिनका से हंसी मजाक। बात तो बस हंसी मजाक, ये कौन हंसी मजाक? सर समाज के बारे में सोच लिए? अगर जे हम कबड्डी खेल रहा छियै हमरा ससुर पर की बीततै, की हेतै नहीं हेतै पति पर, एको बार सोच लिए लाज लिहाज के बारे में? भगवान हमर बाबूजी तो गुस्सायल छथिन। ये सुनू ना खबरदार हमारा बोलले था, खबरदार सही बोल रहा है बाबूजी, गलत नहीं बोल रहा है। कम से कम अहाँ तो कुछ कहियो बाबूजी के ना, किया कहै छथिन? गलती के आप तो हम कर सकते हैं। सीधे गोली मार देंगे एक बार बोलिएगा तो। हमरा गोली मार देबै? हम अहाँ के घर वाली छी। है कथी का घर वाली? अरे एको रत्ती संस्कार है अहाँ के? एको रत्ती संस्कार नहीं है। संस्कार अहाँ उठा के पी गेलहुँ। हम है कहियो एगो बेटी जे बसे है ना सासुर बड़ कठिन से बसे है, बड़ कठिन से। अरे जब नैहर में रहे तो मैं बाप के इज्जत बचा के रखे, और जब सासुर आवे तो सास ससुर अपन पति के इज्जत बचा के रखे, और वही इज्जत के हम छालत रहे छी। नहीं क्या लिख के दा छै? सर समाज देखते तो की कहते? सर समाज के बारे में सोच लिए? ये कोरती ने सोच लिए? यहाँ ये कोरती सोच लिए ने कि हमारा पर परिवार पर की असर पड़त नहीं असर पड़त? बेटी पुतोह के ई छिछा जे धिया पुता के साथे जते कबड्डी खेले ले, बैट बॉल खेले ले। बाबूजी गलती भ गेलै, माफ कर देथुन। आइ के बाद हम नहीं जेबै खेलै उला। बाहर केकरो साथे बाहर जे नहीं कोन काज रे, बैग उठाओ चलू निकलो निकलो। बाबूजी हम खतर जेबै। अरे कहे नहीं कौन जौन सीता रहते कहल में त रखबै महल में यो, और जौन सीता नहीं रहते कहल में निकालबै महल से। चलू निकलो। बाबूजी हम कतऽ जेबै? निकलो। हमरो त घर छै ना। जहाँ जाय के है तहाँ जाओ। नहीं नहीं रहे के हम घर छोड़ के नहीं जेबै कतौ। ए छोरा निकाल निकाल घर से निकाल। तोरा दोसर बियाह कर देबौ। जे संस्कारी हमर पुतहु ये, जे संस्कारी जका रह ओकरा साथे तोरा बियाह करबो। हां हम निकाल देंगे इसको, हम नहीं रखेंगे इसको। बाबूजी एहन बे कहल के हम नहीं निकालिए। इनकर पैर पकड़े जाने अनजाने में जे भी हमरा से भूल भेलै माफ करते। अब हम एहन गलती नहीं करबन बाबूजी। हट हट कराओ चलो निकलो निकलो आता से। बाबूजी चलो जाओ आता से, जाओ निकल जाओ घर से। ये घर में या वहां के रह के कोनो जगह नहीं है। ये हमेशा हमेशा के लिए ये घर में ताला लग गया के लिए। बाबूजी चलो निकलो। बाबूजी के कुछ ना निकालिए ना, हम कुछ कहेंगे कुछ नहीं कर सकते। आप कारण कहाँ जेबे हम? जहाँ मन होगा तहाँ जाइए, कुछ नहीं कर सकते। सही प्रोग्राम जाइए निकालिए। हमरा संस्कारी पुतौ चाही, एहन बेकहल पुतौ नहीं। चलो निकलो आता से, चलो छोड़ा घर बाबूजी सुन। चोरापट्टी वाली कनिया की भेल, किया कोने छी? ई बैग तैग लऽ कऽ कतऽ जाइ छी अहाँ कनिया? की कहै छथिन दीदी, की कहै छथिन? हम नहीं जानलिए कि हमर छोट से गलती के कारण आइ हमरा एते बड़का सजा भुगतऽ पड़तै। कनि हम एनी ओनी कर लेलिए तेकर एते बड़का परिणाम कि आइ हमरा घर छोड़ के जाय पड़े। एनी ओनी हम नहीं समझली, मतलब एनी ओनी की केलिए अहाँ जे? की कहिए कनि हम धिया पुता जरे कबड्डी खेलने चलिए, कखन तो धिया पुता जरे बैट बॉल खेलने चले, कखन तो तीते तीते से हमरा ससुर जी के हमर घर वाला के बहुत बुरा लगले। अब यहाँ सबके कारण हमरा घर से बाहर निकाल देलखिन। कनिया अब अहाँ जे एहन काम केलिए हन तऽ एहन में तऽ केकरो घर वाला के ककरो ससुर के खराब लगतै। आर एहन कहै छै सासुर में बहुत कठिन से बसे पड़ै छै। नैहर नहीं ने छै जे नैहर में अहाँ केहनतो रहि लेबै, कोनो कपड़ा पहिर लेबै, कोनो अगर छोटा सा गलती भी करबै तऽ नैहर में जे छै चलै छै। लेकिन सासुर में जे छै सासुर में सबके लऽ कऽ चले पड़ै छै। कनिया अब अहाँ कहियो कि सासुर में केकरो साथे बैट बॉल खेले ला जेबै, ककरो साथे कबड्डी खेलबै, छोरा सब साथे हाँ हाँ ही करबै, तब केकरो घर वाला के खराब लगतै ना। से तो बात सही छै दीदी, लेकिन हमने बुझलिए कि वो गलती के कारण हमरा एते बड़का परिणाम भुगतऽ पड़त। देखियो कनिया सासुर बेटी बहुत कठिन से बसै छै। नैहर नहीं ने छै जे नैहर में कहनो रहि लेबै, केहनो ओढ़ि लेबै, केहनो पहिर लेबै। नैहर में गलतियो करै छै तऽ my बाप झाँपि दै छै, लेकिन सासुर में इज्जत मान प्रतिष्ठा सब बचा के चले पड़ै छै। तो दीदी यहाँ कहतु न कि अब हम की करू? चिंता नहीं करू अहाँ, चलू हम चुनालाल काका के समझा देबन, सब बात हम समझा देबै। और अहाँ एना घर छोड़ के नहीं जाओ, चलू चलू काका के हम समझेबन, वो समझ देथिन। चलू बाबू, बाबू बाजना रो कन्ना घर दुआर चलते या रहला से रहै छलै तऽ कते फायदा होइ छलै, अब चलि गेलै तऽ कते दुख होइ छै। बाबू रहै छलै तऽ कते फायदा होइ छलै, बर्तन माजै छलै, घर दुआर करै छलै, बाधो बन जाइ छलै, हर काम करै छलै। आ नहि छै तऽ कते टेंशन छै। टेंशन तऽ हमरो या, हमरो या, तोरा की रहो तऽ टेंशन, लेकिन हम की करियो? अरे तू को बात की कहलियो, हम की मुंह से कह देलियै निकलि जाओ अंगना से, निकलि गेलो। अब कुनका जुग में ओकरा एको बेर भेलै से हमरा ओनाहिते बात कहलक, बुढ़बा कहलक, हम तामस पीत में हम कथी रे हम निकलू घर से। से कुनका जुग में महिला सब नहीं बुझै छै, आइ नहि बुझै छै हमरा पर किया बिगड़ो, ओहि दुआरे निकलि गेलै गोसा से। अरे शासन नहीं कऽ सकै छियै तू यहाँ कतऽ शासन होइ छै कनि लरम से, एके बेर देख देख फेंक देलक, एके बेर छोटिया के बना देलक। तऽ हमहूँ तऽ सएह सोचै छलियै, हम की जाने गेलियै कि ओ उठि खड़ा हेतै आ चलि जेतै अपन कतऽ कहाँ। हम तऽ सोचलियै भाई तामस पीत में हम फेंक देलियै, कहलियै कि घूमि के वापस फेर चलि एतै घर में, लेकिन देखी एखन तक नहीं एलै। आउ कनिया आउ, तमसेबे पितेबे करते लेकिन अहाँ मुँह नहीं लगाओ, अहें गम खा जाए। ठीक छै काका, गलती तऽ इंसाने से न होइ छै। और एना जे घर से देखली ई भागल जाइ छलै हन, आ हम जे घर से गेट से निकललियन हन तकरा देखलियन कोन एत चलल जाइ छलै हन। आ तहन जे छै हम पुछलियै हन कि कनिया की बात, अहाँ किया एहन भागल जाइ छी बैग तैग लऽ कऽ? तहन जे छै कहलखिन कि जे दीदी हमरा से एकटा गलती के कारण जे छै बाबूजी हमरा डटलखिन हन आ कहलखिन हन कि जो घर से निकलि जाओ। कहलिए घर से निकल जाला तो निकल गेलै, उठ कर आबे अब सोचे विदा भऽ गेलै। एको बेर सोचलकै हमर ससुर हमर साथ केना रह जात। दुनू बाबू 2 घंटा पर देखा एकदम मुलुर मुलुर अंगना में मुँह ताके चलू। एक बेर बेलन से घूम के वापस जाइ छी घर। तू हमरो बैग धऽ के कहे एको बेर कहलकै कि कनिया नहीं जा, केना केना कऽ हम रास्ता में कनिते कनिते जाइ छलियै, याद आबै छल घर के, कोई नहीं रोकले, नहीं घर वाला नहीं ससुर। हम तो बाबू के डर से नहीं नहीं रोकलिए सरवा तू नहीं रोकली तो हम रखतिए कोनो हमर बहुत चला से हम रखतिए तो हम तोरा डर से नहीं रोकलिए बाबू। अरे पुतो तो चली ना हिनकर एक बेर दूरो से कहता दिन की कनिया रख जा तो फटक से घर में धक्का बेग हम बैठ रहती चौकी तर में, लेकिन एको बेर नहीं कहलखिन, एको बेर नहीं कहलखिन। बस करू ऐसे हम नहीं पाता बरा नहीं तो छाती पाट के बाहर निकल जा। अरे हम तो बैठ के बुलर बुलर याद सोचे चलो कि हमरा घर से लक्ष्मी आई चल गेल, लक्ष्मी चल गेल कि बेटा सही कहै छियौ ना? ओ बाबू सही कहै छै बाबू सही है। आई देखियो हमरा दुनू बाबू के सुधा बुधा सोचे चलो जाए का सोहारी के पका देते, बैगन आलू के तरकारी के बना देते। अब भोर में जे चारा पीरे ले जेबै तो बैगन बाड़ी में पानी के दऽ देते बाथरूम में। इस सोच के तो और मन हो चल, मन हो चल कि छाती चीर के बाहर कर दिए दिल के, लेकिन ककरा ले उ पुतो तो हमर घर छोड़ के चल गेल, ककरा ले हम करी। बस बाबूजी हमने कांधे नहीं, सब दिन सोहारी हम बेलबे, सब दिन बैगन आलू के तरकारी हम बनेबे, सब दिन बैगन बाही में जाई झरा फिर तो पानी हो तो हम ही ना उझलबे, ये चिंता नहीं करते। बहन बहुत बहुत धन्यवाद इनका। जाती नहीं जाती चल जाती। ठीक छन बाबूजी, सब गोरा मिल कर रहथिन, पुतहुए न छन, अगर कोनो गलती करते तो बेटी समझ के माफ कर देथिन। मिल मिल कर और कनिया अतबा ने ससुर जे छथिन एक पिता के समान होइ छै, और अगर एकटा कुछ गलती से कही मतलब गुस्सा में कहिए देलखिन तैला जे छै घर छोड़ के नहीं जेबक चाही, नहीं जेबै बुझलिए। और देखियो कते कोने छथिन काका। कनिया भगवान अहाँ के भल करे जे यहाँ हमरा पुतोह के नीक बोली वचन सिखबै छी, नीक बोली वचन सिखबै छी। आइ काल्हि के दुनिया में के नीक बोली वचन सिखबै कन ककरा? कोई ककरो नीक बोली वचन नहीं सिखबै छै, खराबे एते तक सिखा दे लेकिन नीक बोली वचन नहीं। हम आशीर्वाद दै छी भगवान करे अहाँ के जोड़ा बच्चा हुआ। जाओ जाओ कनिया जाओ। ठीक ठीक कनिया, हिल मिल कर रह और खाना पीना बना दियो, क्या सब दिन से खेलखिन ना जे भाग गेलिए छल जे सब बाजे देखियो मुंह कान सूख गेल हन सब। हम चलै छी। खेना ने मुंह कान सुखत, खेना ने सुखत, टेंशन से आइ भरो दिन हम मर रहल छी। ठीक छै बाबूजी, हम जाके खाना पीना बनाबै छी, दुनू के खा लियथिन। ठीक छन? जाओ जाओ खाना पीना बनाओ। ठीक छै बौआ, तू देखा गन बथानी पर महीष सबके कनी घूर धुआं कऽ दिया। ठीक बाबू जाई जा, हमहूँ आबै छियै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै। अरे इएह घर छै, इएह दुआरि छै, इएह से छै, इएह ससुर छै, तऽ की जरूरी छलै बैग उठा के आ सोझे घर से निकलि जाउ? हैं की जरूरी छलै यौ? अरे घर के गार्जियन छलै, दूगो बाते अहाँके कहि देलक तऽ ओ बात बर्दाश्त कऽ के अहाँ घरेमे रहितू, कियाकि अहाँ से बड़ या ने यौ, गार्जियन या ने घर के, ओ दूगो बाते कहते ताहिके मतलब की हेतै? बैग उठेलहुँ आ सोझे घर से बाहर भागि जेबै? हैं एहन गलती कखनो नहीं करब। जेहन गलती हमर पुतोह केलक हन ओहन गलती अहाँ सब नहीं करब।